दालि भात तरुआ तरकारी केतबो प्रेम से बना लू, केतबो बढ़िया से बना लू, लेकिन यदि ओहिमे नून धरे के बिसरि जेबै तऽ साथी सब ओ बेकार लागऽ लगै छै। साथी सब केतबो मेहनत से खाना बनबै, यदि नून धरे के बिसरि जेबै तऽ सब मेहनत पर पानी फेर जेतै। साथी सब यदि टिकटॉक में अहाँ ईमेल एड्रेस ऐड कऽ दै छियै, लिंक कऽ दै छियै, तऽ अहाँके आईडी एकदम सेफ भऽ जाइ छै। जब ईमेल एड्रेस अहाँ टिकटॉक में ऐड कऽ दै छी दोस्त, बहुते फायदा होइ छै, बहुत फायदा है। टिकटॉक आईडी अहाँ नेपाल में खोललियै, लेकिन बाई चांस अहाँ कहूँ विदेश चलि गेलियै, तो वही जब लॉगिन करबै तऽ अहाँके मोबाइल नंबर काम नहीं करतै, नेपाली सिम कार्ड वही काम नहीं करतै, तऽ साथी केना के लॉगिन करबै, वही दिक्कत होतै, वही समस्या होतै। लेकिन अहाँके आईडी में ईमेल एड्रेस रहतै तऽ दुनिया के कोनो भी देश में जेबै तऽ ईमेल एड्रेस के मार्फत से लॉगिन कऽ सकै छी, कोनो समस्या नहीं होतै। कोनो देश में जेबै तऽ कोनो समस्या नहीं। ताहिके लागि साथी सब ईमेल एड्रेस ऐड करना एकदम जरूरी है। केना के ऐड करबै ईमेल एड्रेस, 1 मिनट में सीख सकै छी साथी सब, बहुत सिंपल है। साथी सब ईमेल एड्रेस केना ऐड करबै से तरीका हम बताबऽ जा रहल छी। साथी सब ऊपरी देख रहल छी 3 डॉट पर क्लिक कर देबै और साथी सब सेटिंग एंड प्राइवेसी पर ओके कर देबै। ताहिके बाद साथी सब देख रहल छी फर्स्टे में अकाउंट के ऑप्शन, अकाउंट पर ओके कर देबै और तब साथी देख रहल छी account information, password, switch to personal, download your data, deactivate और डिलीट अकाउंट, एते ऑप्शन है साथी सब। तो ये अकाउंट इन्फॉर्मेशन पर हम सब ओके कर देबै। और ये साथी देखियो नंबर है और ईमेल है, तो साथी यहाँ सबके यदि फोन नंबर ऑलरेडी एहिमे सेट होते भेल, मोबाइल नंबर से यदि I D खोलने छियै तऽ कोनो बात नहीं साथी, एहि ईमेल पर अहाँ एगो ईमेल ऐड कर लेबै साथी सब, ओहिपर ओके कर देबै। तऽ देखियौ साथी हम तऽ ईमेल ऑलरेडी छियै एहिमे डालने छियै और अहाँ सबके लागि अहाँ सब नहि डालने छियै तऽ साथी ये डालि लेबै। हमरामे अब अभी ऑप्शन आ रहल छै change email on link email. तऽ साथी सब अहाँ सब जब ईमेल पर ओके करबै तऽ अहाँके ईमेल एड्रेस जे रहतै गूगल अकाउंट जे भी बनेने छी साथी ओ ऐड कऽ देबै। और जब ऐड करबै ताहिके बाद अहाँके 4 गो कोड जेतै ओहि ईमेलमे और ओ कोड अहाँ एंट्री कऽ देबै फेर से ओहिया और अहाँ आसानी से सेट करि सकै छी। साथी सब जब अहाँ सब ओहिया अबै तऽ अहाँ सबके पता चलि जेतै केना कयल जाय। हमरा अभी ऑलरेडी सेट है साथी सब। देखियौ ई बहुत इम्पोर्टेंट है साथी, जब अहाँके I D मे कोनो समस्या होइ छै, पासवर्ड बिसरि जाइ छै, कुछो भऽ जाइ छै एहन समस्या, तऽ ईमेल द्वारा अहाँ दोसर पासवर्ड भी सेट करि सकै छी। आओर विदेशमे यदि जाइ छियै तऽ ईमेल द्वारा भी लॉगिन करि सकै छी, कैलाकि यदि मोबाइल नंबर से खोलने छियै तऽ विदेशमे ओ अपना सबके नेपालके मोबाइल सिम कार्ड नहि काम करै छै, ताहिके कारण से साथी email account email I D set करना एकदम जरूरी है। तऽ एहिसँ सेट आसानी से भऽ जाइ छै साथी सब, ई कोनो बड़का चीज नहि है, लेकिन अवश्य करि लेबै। Thank you.